बुढ़बा दुआरे हमर जिन्दगी नर्क भऽ गेल। ओहि बुढ़बाके ओगरि कऽ तखन हम बैसल रही। सब जाइए अपन अपन घरवला संगे पर परदेश आ हमरा गाँवमे बैसेने यऽ बुढ़बाके। देखै छ गेटो खुलले छोड़ गेट ने छोड़ले है। कनिया। हँ। कथी करै छी? कनि चाय बनाबू। चाय? हँ। नहि छै, दूध खतम भऽ गेल छै। अरे बा, आइ हम तऽ भोरे भोरे 1 लीटर आनलियै हन दूध। हँ, तऽ एक बार कहू तऽ एक बेर गेल छी चाय पी कऽ। तऽ एके बेर आब एक बेर चाय पी लियै। मिनट पर चाय चाही, मतलब खाय लेल चाही, हर चीज मिनट मिनट पर चाही। चाहबे करी। हँ, की चाहबे करी? ई तऽ हमरा नाको दम कऽ देले था। आहि रे भाई, नाक दम की करे वाला? हम बुझै छियै कि 10 बेर चाय पियै छियै। हँ, 10 दिनमे। बेर चाय पियै छथिन। हमरा ई एतऽ हम बैसल छी हिनका ओगरने। हँ, कहू तऽ, सब अपना अपना घरवला संगे रहै छै, दिल्ली, बम्बई, कलकत्ता, हर जगह। आ अच्छा। हमरा ई काल भऽ गेल अहाँ छै। शहर के हवा लगाबऽ चाहै छी? शहर के हवा आँय? लगाब ने। ओइ आइ काल्हि मे के छै? सब अपना घरवला के संगे रहै छै, ठीक छै ने? ओ घर के रहै छै गाँव? आइ बुढ़बा हियाँ अकेले टेगेतै। बुढ़बा मरबो नहि करै छै। मरि जाउत ने, जाउत ने, हम निश्चिंत भऽ कौआ शराब पे बेंग मरि जा, हम मरि जाउ? आँय? हँ, तऽ तहन कौआ शराब पी- मरे वाला में से नहि छी। कथी लग चाय कथीक लग साथी मे? बनाउ चाय। कथीक साथी मे? हँ, हम अब तंग आबि गेल छी हिनका सँ, बुझलखिन ने? हिनका हमर दुआरे हम बेटा कतहु तंगे नहि नहि जायब। आयल हन, अहाँ तंग आबि तहन गेलियै, किया आँय? ने बेटा उगरि कऽ रहै छल? बेटा बेटा उगरि कऽ उगरि- किया नहि रहै छल? बेटा के कमाय ले आजाद केने हँ, छियै। कमाय लेल कमा आजाद। कमा के पैसा आ नहि पठाबे। हम हिनकर नौकर फोन करैत रहिहन। अरे बात पुतोहु होइए कथी ले? हमहूँ जायब ने, हमहूँ जायब अपन घर वाला संगे। ज्यादा नौटंकी नहि करू। सएह घर तऽ। वाला संगे जाइ छी आब। हिनका खातिर हम बन्हायल छी, ठीक ओ ने? हम बान्हि के रखने छी। तऽ तहन की, बन्हले छी, नहि तऽ हमरा नहि शौक यऽ हम घर वाला देखियौ, संगे जाउ बाहर। इएह तऽ है बात। हाँ? पॉइंट के बात, हमर बेटा समझदार निकललै, बुझलियै? ओ चाहे कि हमर बाप अकेले कष्ट नहि समझदार काटे। तऽ हम निकलि हन जे हिनका सेबने छियन, ठीक छै ने? आ दोसर ए, तोड़ैत ने तऽ अगर कहिया बेटा के बस नहि रहितै ने तऽ अहाँ तऽ अथी हमरा कहिया निकालि देने रहिती घर से। तऽ तहन अहाँके तऽ भूखे किया छोड़ि नहि? देती। तहन बेटा अयतन तऽ हाँ, बेटा नौकर एतन तऽ करे बेटा हमरा से छोड़ि लाउ। देलै। आ बर्तन बार बार कथी लए मजैत रहै हँ, छियै बर्तन नहि हरदम? धोबै तऽ ई धोइ देथुन ने, ई धोइ देथुन। कते खाइ छियै जे हरदम बर्तन मजै छियै? हँ, हम ही खाइ छियै। अपने जे खाइ छथिन से नहि किछो, 10 बेर के ओरै छथिन। चाय बनाउ, खेबै बादमे हम। कहलियनि तऽ नहि छै, नहि चीनी छै, नहि चायपत्ती छै, नहि दूध छै, किछो नहि छै, कोनो नहि चाय ताय मिलतनि, ठीक छै ने? अहाँ जे हमरा पर कहै छियै चाय नहि बनत आ ई नहि बनत, से कथी? आँय? किया हम देबनि 10 बेर के चाय कथी? बना कऽ? किया देबनि? हमरा कहली अखन घर के मालिक बुढ़बा। कथी के मालिक बुढ़बा? बुढ़बा जब है। छोड़ि कऽ चलि जेबनि ने तखन लैत रही। आबऽ देथुन बेटा के बेर, ठीक छै ने? छोड़ि एहि बेर के जेबै। हिनका मरती जल्दी। थकुच देत मुँह के। ई बात कनि हमरा बेटा लग करबै तऽ के मुँह के थकुच देत? मरे जरे बेटा के थकुचत, के छोड़ थकुचत? एना तक मरे जरे छोड़ि दे हमरा, हमहूँ जायब, जे हेतै से हेतै। बड मुँह तू तखन बजब लिअ। थकुच दे मुँह के। आ बुझलियै कि काल्हि नहि? हँ, ठीक छै ने? जाय हमरा अहिरे बा, अहिरे बा। मुँह नहि लगाबू, ए, ठीक छै ने? मुँह नहि तखन लगाबू, झाड़ू मुँह से नहि। छाँटि देबनि। हँ, आ बुढ़वा के अहाँ अथी करियै। कथी अभी जे करियै? ककरो हम कहियै कि देखा हम चाय ककरा मंगलियै नहि कहथिन? दै। ककरा कहथिन? तऽ जाउ ने, लोक के मन के चाय पियो तऽ लोक से तऽ झगड़ा हरदम करैत रहै छै तऽ ककरा? लाज लिहाज छन नहि? लाज लिहाज नहि छै। बुढ़ौरा नहि तऽ बुढ़ौरा हमरा लेल काल भऽ गेल, जाल भऽ गेल। नहि तऽ हमरा नहि शौक कथी हम काल कलंक छी अहाँके? आँय? हमही छियन, हमही छियन जे हँ, पकड़ने तू रहब। छेबे छ। हँ, बुझल कथी ने? के साथी मो की देले था हमरा? की की देले? जानै छियन? हँ, की नतगंडी जानै बनै छी? छियन? नतगंडी बनै छी? किया? जे चीज होइ है हाट बाजार से आनिए दै छी। आँय? हँ, आ अपने दुनतिया हारे सब बुढ़ौरा दुनतिया बेटा हम के लेल करै अथी छी। करै छथिन हम। नौटंकी केने छथि हमरा नौटंकी तऽ सँ। ई केने छै, ठीक छै लाबऽ, ने? ज्यादा हम बकवास करै नहि लए नहि देबन चाहै छी। बना कऽ, नहि देबन। कहलियनि तऽ एक बेर कान देखै की छह? छह तेल तूल? हँ, पगला तगला गेल पगला की, ई आँय? गेलै थँ, ठीक छै ने? हमरा ले नहि काल छै, काल। कह, चलि जाउ, काल छी। मरि जाउ। धनि के बुढ़वा है जे एते संपत्ति अरेज के देने छै, कते बुझलियै ने? संपत्ति ककरा ने बाप दै छै अरैज कऽ? ककरा ने बाप हँ? दै छै? एगो इएह छथिन पहिल आदमी। हँ, ये हम अहाँ हमर पुतोहु छी कि के छी? के पुतहु छी? छियनि ताहि दुआरे एते सेवने छी। हँ, तऽ ठीक पुतोहु छै छी ने तऽ ससुर के लेकिन बात लेकिन करी। नहि छथि सेबै वाला, सेबै वाला नहि छथि। सेबे ठीक छै वाला ने? नहि छै। हमहूँ जखन आओर लोक जखन छोड़ि देतियै ने पिलुआ फड़ैत, आ हमहूँ अपना पहिले घरवला केहन रहै, आखिर कोइ कान भरे है? कोइ कान हमर भरे के की? भरत? आँय? कान हमर के भरत? हमरा नहि शौक यऽ हम घरवला संगे जाउ। हँ, ये शौक कथी? आ ई बुढ़वा मरैत रहै हाँ। बार बार जखन सब बुढ़वा जाय मरैत जाय। रहै। तऽ जायब कथी ने। शहर के से हवा आब- लगल है आब अहाँके? रहब। चाहै छी कि हम शहर में जरा जींस पेंट पहिर के एना एना चले से करे, पहिरब कोशिश नहि करब। पहिरब नहि, के नहि पहिरब। पहिरै छै? हँ? के हमर नहि पहिरै खानदान में छै? आइ तक मौगी हँ? मुरार कतौ निकलले हन खानदान नहि, वाला बुझलियै ने? नहि निकलले हन। हिनका तऽ लोक सब- से भी नहि रहतै। समझो, हमरा तऽ लगा कि अहाँ जाके हमरा बेटाके कान भरि देब, फोन फोन कहि देबै एना ओना कि हमरा लगे चलू। ज्यादा बहुत ज्यादा बाजि रहल हम छी, ज्यादा ठीक बाजि छै रहल ने? हम ज्यादा बाजि रहल किया छी। ने दूटा बेटा 10टा बेटा जन्मेले सब हँ, राखि राखि कऽ, अहाँके आ कहे से हम सबके 10 गो जन्मेने रहिती, एगो जन्मेली से तऽ एते हमरा दुख होइए। हँ, एते दुख होइए एते ने। दुख होइए। खाय लए हिनका हम नहि दै छियनि, दुख दै छियनि। खाय लए नहि जतेक- बड़ दै छ ने। जतेक देह दै देखऽ छियनि तऽ ने, सुखायल जाइ है। देह एनाही सुखायल केहन बम कहै छलियै पहिले एनाही जे सुखायल 10 गो के हम एक बेर मारि हँ। देतियै। से आब हम कमजोर भऽ गेलियै। बुढ़वा बुढ़ौरा हमरा लेल काल भऽ देख, मुँह बड़ तोर चलि रहल हँ। कहि देलियै। फेर भऽ जेतौ बड़का बड़की। बंद कऽ के चलि जाउ दलान पर मे, आ नहि हम एखन चाय ताय किछो नहि बनेबै। तू हमर अथी मालिक की तू हमरा कहबा चलि जेतौ? बचा के हम दूगो लोग के बजा जा। बचा के सर बेटा हमरा के करत? तखन फेर के की करत? तोरा हम हाथ पैर तोड़बा देबो। ओ नामी छियै तऽ गुंडा नामी भऽ लगवा के जेतै। हमरा तोड़बा। हँ, नामी छियै तऽ बढ़िआँ से नामी भऽ जेतै। नामी ठीक छै ने? छौ, नामी आ तखन एहिठामका लोक सब कहैत रहै छै बुढ़ौरा के, बुढ़बा के दुख दै छै तखन। हँ, तऽ कनि टहलि के देखियौ कि ककरा दुसै है, ककरा दुसै है। ककरा दुसै है तऽ दै छ दोसरे, दोसरे दै छ। केन जाइ छ कहलियै तऽ देख, फेर फालतू नहि बज। हम नहि बोलऽ ने। देबो, हम नहि देबो। हमहूँ आब ठानि लेने छियै, जतेक हम कऽ के आ दै छियै न करै छियै ततेक ई हमरा नाको दम केने छै। कथी ठीक छै करै ने? छै? कथी करै? एगो चाय ला हम 10 घंटा से हम भै भै केने अखने छी। मिनटे मिनटे आँय, के देतौ चाय? गदहा समझ के लेलह देतौ हमरा। चाय? गदहा। तू देबह। एक तू नंबर गदहा छहे तू। हम कोन दै गदहा- छियौ? हम गदहा बाप नजर आयतौ, आबै। तोहर बाप के दऽ देबौ। फेर बाप दादा पर नहि जा, गर्दन दाबि के मारि देबौ। कनि देख, लग नहि। कनि मारि, मारि कनि देखब ने। तकर बाद हम तोरा देखा बतबै ना, छियौ। देखा ना। झाड़ू से- बर्दाश्त झाड़ू केने से जाइ छी। झाड़ि देलियै तखन फेर के हमरो ओ नाम। तोहर बाप के तऽ मजा लेने तऽ हमरा झाड़ू से झाड़ ए देखो। कहि देलियौ, ठीक छै ने? हाँ। सीधा मुँह उलटि देबौ मुँह। घुर- घुर। ठीक छै ने? सीधा भैया कहलकै देख लै छियै, फेर दिल्ली जेबै परसूके गाड़ी। सीधा मुँह उलटि देबौ, ठीक छै ने? कक्का आबै छै। की बौआ, की हाल चाल? दनान पर ढूंढलियै। कहिया एला? भऽ गेल, हम तऽ परसू जाउ वला छी। आहा, हमर बेटा फोन केने रहै, कहलकै हँ। हँ। कुछो पठेलका उठेलका नहि? आ पठेलका नहि। ओ। सामाने हमरा साथे रहै ने पहिले, सासुर काम चलि गेलै। काज मे लगल होते। हँ, एहि बार जे कनिया के लेबै एलियै ने। अच्छा, कनिया के? देखी, सब लऽ जाइ छै अपन अपन कनिया के। हँ। तऽ लऽ नहि जेबै? बम भौजी? के छी अहाँ। लऽ नहि बम के जेबै? छी। हम कब न हो यो, किया नहि लऽ जायब? आइ काल्हि मे के नहि रहै छै? बौआ, गुड़िया हमर एक छै, बात माय हमर छै। सुना। हँ। मतलब कते नीक तऽ तोहर कनिया हियाँ तोरा माय के सेवा पानी नहि करबे मतलब करे। सेवने रहते, माय के सब नहि रहते। अहाँके कष्ट न, चुप रहे। की भेल अहाँ चुप रहे। सब? शौक मत सबको होइ ए छै। बौआ, की कहियौ? हमरा अयलासँ कोनो दिक्कत? अरे कोनो दिक्कत नहि, तोरा अयला से तऽ महा अहाँके दिक्कत। भैया केहन छै, हमरा एतऽ छोड़ि देने छै। बुढ़ौरा के जते करै छियै ने तते बुढ़ौरा हमरा नचनी नाच। बौआ, बतबै छी। एना नहि बाजू। आयो किया नहि जाइ छै अपना घरवला संगे बाहर? हमरा नहि शौक यऽ? हँ। बिल्कुल। सबको शौक छै ने। तोरो की कहियौ अखन हम। की भेला? एक बात बताबे। हँ। पूछी? हँ। की पूछी? 1 घंटा से कहै छै कनिया कनि चाय बनाबू, ओ, से हम कुत्ता जकाँ भौं भौं कऽ रहल छी, ई बात नहि सुन। हँ, नहि देबो चाय बना कऽ। चाय बना कऽ दऽ दियौ। अखने कनी काल पहिले पी के गेल रहे बौआ यौ, अहाँ की जान गेलियै? आ मानि ले बुढ़ारी मे हमरा चाट लागल है चाय के, जै बेर मन चाय। होइ तै बेर पियै छियै। तऽ ई आ बना कहि के देबै अहाँ कनि एकरा बेटा के, ठीक छै ने? नहि जे हमरा लऽ जेतै तऽ हम भागि कऽ तखन चलबै। नहि चलू अहीं बरे हमरा अहीं सुन, संगे। एगो बात बताबै छी। हमरो नहि देखियौ, अपना चलबै। कनिया के लेल एलह ने हाँ। तऽ लऽ के जा ने। आँय, हियाँ किया भैं भैं के? हँ, तऽ हम आँय? लेने चलू अपना संगे। आ देखियौ, देख। हम बे देख, हे, देखै छियै ने, देखै एना छियै केला ने करै छै घोड़ा चाचा? के? आइ पर हम एकरा सेव करबै। एना केला करै छै? हँ। देख बौआ, अपना कनिया के लेल। अच्छा, एक बात बता, हम तऽ भूलिए गेलियो, आ तू जे कनिया के लऽ जाइ छी तऽ तोहर माय फेर की करतै? आब एकटा बात बाज दिअ हमरो। हाँ। एकटा बात बताबू, आब मायके हम देखबै कि हम अपन भविष्य नहि, देखबै? कनिया के हैं? छोड़ि दियौ, मायके लऽ कऽ। हमर आ धिया अपन पुता छै। भविष्य खराब कऽ के जे माय बाप तोरा पललको पोसलको, बियाह शादी के ओकर कोई फर्क ये तऽ माय बाप के जे कर्तव्य अछि मायो बाप कऽ देलकै। आ माय जेकर- बाप के हाथ पैर छै, माय के सब हमर नहि छै अपन हाथ बेटा पैर छै। पुतोहु के। काम करते कहलियै, बौआ। कहलकै नहि, हम अतै रहब। हिनका बौआ, देखो, हम हिनका अनुभव लुल्ही लागि देखने गेलै। छियै। देख, बाल बच्चा जे लोग जन्मावे है कि बुढ़ापा में काम दिया। हाँ, लेकिन अगर तोरा आर नहीं नालायक बेटा निकले देखो तऽ पता। देखो चाचा, मुँह नालायक की कहू? गलत बात। हम ओकरा देबै ने, पैसा देबै, अपन बना कऽ हँ। खेतै। नहि, बुझलियै? एगो बुढ़ारी में हाथ गोड़ सेवा चले। हम हम अपना- करै छियै ने। अब हमरो तऽ सब पकड़ि देखऽ कऽ बौआ, छोड़ि दियौ, सब घरवाली किछु के। पैसे कौड़ी नहि होइ बुझला। हयौ, एना माय के बाप लग लेक्चर देती, बुझलहुँ? ई एना के अहाँके तऽ लेक्चर बुझा, अहाँके लेक्चर बुझा। देखियौ, देखियौ, लड़ाइ झगड़ा मन नहि करू। जाइके। हँ यौ, एना या बौआ। लेने चलब या नहि हम अपने चलि आयब, ठीक छै ने? देखियौ। आइ बुढ़ौरा के हम पहिले पहिले साइड दै छियै कनि और निकलि- मनसा से कनि पूछै निकलि के छियै, देखो। देखियौ भौजी, हमर ने निकलिए टिकट के बनल छै, बुझलियै? आब ई होइ छै ने जे पहिले टिकट बनाबऽ पड़ै छै, आब आर ए सी वाला सिस्टम नहि छै। अरे हम कोनो बात नहि, अहाँ नहि लऽ बौआ, जायब ने, सुनऽ। हम नहि लऽ जायब, हम अपने जाके चलि तू जायब। कहिह हमरा बेटा के हाँ, कि जा, बापे के कहिह। लऽ जेतै। हाँ, बापे हाँ, के लऽ हम ही हुआं जाब, तू ही रहिया रही। की? ए, हाँ। ओतऽ जाके अहाँ की करबै? ओएह दुआरे बेटा बेटा लग रहो। बेटा ई भऽ लग सकैया, रहो। दुनू गोटा जा सकै छियै या हिनका अरे लऽ एकरा जायब। अपना अब लऽ तऽ जायब। संपत्ति घर दुआर है, इमरा ओतऽ फेर ना देखते कदम के, कऽ आँय? देब। देखू, गाछ वृक्ष है, ओनाहितो काटि काटि के लऽ जाए। ओनाहिते देखते काटि के। कऽ, गाछ वृक्ष उठा के नेने जइगा, संपत्ति उठा के नेने जइगा तू भौजी, कपार अहाँ पर मे। कहियो तऽ देखलियै नहि, अपन के अपन किया बुझलियै नहि देखलियै? आँय? किया नहि? तोरा से ज्यादे छल, तोरा तोरा से से ज्यादे ज्यादे नहि छल, रेटे के नहि छल। चाचा हाँ, बौआ। एकटा बात बताबै छी, देखियौ गाछ वृक्ष देखबै हैं कि बेचारा अपन भविष्य देखथिन सेहो बात तऽ देखियौ। बौआ भविष्य तऽ अहाँ अपना देखिए बेटा रहल के छै। केना पढ़ेलियै लिखेलियै, आइ दिल्ली में कमा रहल कोनो छै। चीज के नहि, दिक्कत हमर हमरा सबके है? नहिये कोनो चीज के कहत, दिक्कत? से भी नहि। नहीं है। उ तऽ अपना मनोरंजन ला बाहर बंगाल है, कमाए है रुपया पैसा। अरे तऽ हमरा तऽ तते जमीन जत्था है कि करोड़ों के। जमीने खोखरि जमीन खोखरि तमीन तऽ से खेतै चाचा ने, किछु नहि भऽ होइ छै। जेतै। जमीन जमीन बिचा खोखरि रे बौआ खोखरि तोरा नहीं तऽ अगर निकले ना 10 गो बच्चा एहन समझदार तऽ बुझी गाँव गाँव सुधा भऽ जेतै। एहने बोले होइ छै सुधा बुढ़ा। भऽ रहल तू छै। निकल निकल, तू हमरा पुतोहुओ के चढ़ाव रात में निकल। ए ई तू आबै बात नहि भेल। आ, अहाँ घर से भगा रहल छी, कोनो बात तऽ नहि। तू दुनिया कन्या के लेल आयल रहा तऽ हमरा अंगना में किया बोललाई बात? नहि देखियौ, ई लागि तऽ भऽ गेलै गेल, ने, ई तऽ लागि भऽ गेल। गेलै। आ तोहर माय मानि गेल कि लऽ जो? सब जब तोरे सनक रहतै अरे, तखन नहि गोली सब मारि तोरे सनक दो। रहतै तखन ने, किया नहि मानतै? नहि मानै छलियै, कहै छलियै नहि रहै, एक हमहूँ तऽ इकलौते छियै। सएह बुझियौ ओकरा दिल पर की बीतत हेतै हम बुझै छी। हाँ। दिल हम पर बुझै की छियै बीतत बुढ़ापा में। आ हमरा काल्हि दिल पर की बीततै, हमर बच्चा के ओ की बीततै? मतलब अपना फ्यूचर ला माय बाप कोई नहीं हैं? आ, फ्यूचर नहि- माय बाप बनेलको से बड़ निकल के अपन फ्यूचर ले सब माय बाप बनबै छै वएह ने, फ्यूचर। हमहूँ अपन अपना बाल बच्चा के बच्चा। बनबै छी, काल्हि हमरो बच्चा छोड़ि हाँ? देतै, बुझलियै? जो जो देख लेलियो कते हमरा लग उपदेश नहीं दबो। जा जा जा, ऐ बनाओ चाय, बनाओ चाय। नहि छै, नहि बनायब देखा चाय। छ, देखा छ चाय कटहर नहि किया कर। देखू हम अहाँके घरमे किछु नहि बाजि हम सकै चाय छी, तऽ एखन नहि बुझलियै? बनेबै। लेकिन हम भौजी आ एकटा बात गारि कहै देबै छी। कनि, ठीक छै ने? बुढ़ बुढ़ौराके बेटाके जे जतेक हमरा नाको दम कऽ रहल यऽ ने, तऽ लगले हम नहि इहो ज्यादा कहि दिन दिए बर्दाश्त चाहे कहै छलै बुढ़बा टेउ टेउ ज्यादा करै दिन छला हम नहि नहि बर्दाश्त करबै। ज्यादा एक दिन बात- आ बर्दाश्त फोन जे करैत रहै छै तऽ फोन नहि टाटी वला उठबैत रहैया। टट्टी काम में व्यस्त रहै छै भौजी एकटा हँ, तऽ अहाँ सब दिल्ली काममे चलि जाउ। व्यस्त रहै छै तऽ जेबे अहूँ तऽ भाइ करबै, धिया-पुताके पढ़ेबै। जेबे करबै। अहाँ कहै छी, अहाँ कहलहुँ ए, कनि नहि तऽ तू जेबे करबै, तू अकेले चलि जायब। तू निकल, रहसा बसा देबै हमरा पुतहु। ए, चाचा केहन बात करै छी? अभी अभी की बोलली तू? की अहाँके बोलली? पुतहु छथि की अहाँ तो की छत- की की पूछो। बजली? हँ, ठीके तऽ कहलकै। तू चुप, ठीके मुँह पर कहलकै, लगाम पर। हूँ।